सोचै है। एकर भार उठैनी, एकर बहु के भार उठैये। ओहने कहै छै छोरा के आदत दुआरे कहै छै। कथी कहै छी ओ नै है, सही हम कहै छियै। कमाई ने खटाई है, काल्हि भने बहु होती फेर बाल बच्चा होती त कते के खर्चा जोड़बै? से बात नहीं जाने जाए थे बुझलो काका, एकरा बात पर जाओ। ओ हमर भाई है ना त हम सोचबे करबै आ सोचबै। गे 100 दिन साई के त थाए पता ना 100 दिन बनबै छै, मारबै यार की सरकाइए देबो। हां रे सारे रे कथी सोचली, कथी सोची तोरा बारे में? तू झरो ने फिरे देबे आइ। नहीं नहीं हम पेटे में टॉयलेट बना लो। ठीक है तला ना तू है क्या आता हमरा रे नहीं सारा हो गब, अब काले गली हो गब। तू अभी क कत दिया के सोचे के लागी क? तू अभी गुस्सा में नहीं, हम गुस्सा में नहीं सार, तू क अभी क, हम बादे में हो गब, 2 दिन के बाद हो गब, नहीं होती तो पूर्णिमा के बिहान में हो गब हम, लेकिन तू क। अरे सुखरा कह ना, खेत रोपनी रहो तो तू टंडेली मारे कनको न दूजे से हेल्प कर दिले कि हाँ भैया अकेले परेशान है, अकेले हम जन बन के अनली, खेत रोपैली, कमौटी कैली। आ आब कटनियो में जे है से ई बाबरी पर जे है से आयरन मारे छी आ घूमै छी, एहने करके पेट भर तू रे। तो हमरा सबसे खेती किसानी होतै तो तोरा से कथी लैपटॉप चलेबे? आइए ऊपरका खेत कनी सुखलो हब, आ जे गहिरका खेत में पानि हब तकरा कथी करबै? न अहाँ सब दमकल ठेकै छै ने मोटर सेट करै छै। पानि है त आरी के काटती तब ने पानि दोसर को के खेत में देखिए ना बाबरी पे। अब के अब हम ही करबै? नहीं त आरि हम काटू ना, आरि कटबे त तोहर हाथ कटा जतौ, केला आरि कटबे? उ आदमी के गर्दन कटतै, न पढ़ली न लिखली त खेतो पथारी के काम नहीं तोरा करबै। मन में हौ कथी रे? कथी तू अगाड़ी के बारे में सोची छी? ये ने केस पे एना के आयरन करा घूम टंडेली मार। अभी जर जवान छी भैया बुझला? हाँ तो अभी नहीं घूमबी त कहिया त हम घूमबै? जर जवान नहीं छलिए, हम एक बेरी जवाने भके जन्मल छिए। चट्टा नहीं तर भैया दहन ओकरा 5000 जत बियाह पंचमी के मेला रख जनकपुर घूमा। हे गे छौरी देखी छै नाक भसका देबो हम। चले नाक भसकबी रे, कोन खराब बात कहलको तोरा? खराब बात नहीं, देख जाओ केना बजै छै। ये दिख लगै छै त कमो ना गोतबा बड़का बच्चा छै, एकरा बुद्धि आई सार नहीं त तू तू त सार, तू त नाक के जाय छै पूरे गांव में जाय छै नाक कटबेबी सबके। हां लोग सब आरी लेके घूमित रहै छै नाक काट दै छै। ए असगरुआ छै रे, केना छै बौआ? ए हे काका आय आवा ना, आवा ना, आय कुर्सी दे, कुर्सी दे ही ना रे। दे छी त केना रहै छै चंचनाइत बिजली देखा। ओम्हर घूमै छलै त कहल कनिका भेंट घाट क लै छी बौआ के। अरे काका तू सब जे चलि अबै छ ना हमरा टोला दिसन त निमन लगैत रहै छै। आ बूढ़ रहि गेली के अब 4-5 गो त बूढ़ छौ अपना गांव में। से त है। तोरा एज के त सब चलि गेलै। काको चलि जती त भोज होतै। देख केहन बात बजै छै, अभी त मरब। अब काका न जानै जो छोरा केनका अथी है, कहा ना केना हाल समाचार? सब ठीक है। धान उन कटनी भ गेल? वही धान कटनी के त बात उत चली घर परिवार में, गहिरका खेत सब में मारते ही पानी नहीं, हिनकर भ गेली से। हमर त आरो कटा गेलै कनिया आरो बाकी आ खारा केला छ बौआ, बैठ न तू। नहीं तोरे दुआरे अच्छा कोनो बात नहीं, हमहू सब काटबी आब की ओहे प्लान करै छियै। कहलियै ग सब चीज त ठीक है, लेकिन बौआ के बियाह शादी कैला नहीं करवा दै छ? एकरा एज के सबके देखै छ बाल बच्चा भ गेल, दू जुग जमाना खराब है के। सब चीज त ठीके है, आ बौआ जवान भ गेल एकरा बारे में नहीं किछो सोचे छ। केहन बात करै छौ काका, सोचै छी कि ओ हम न सोचबी त के सोचतै? भाई हमर त हम ही न सोचबै हो। रे उ बात नहीं कहै छियौ के बियाह शादी के बारे में कुछ सोचै छी एकरा बारे में? बियाह के बारे में सोचै है, एकर भार उठैनी एकर बहु के भार उठैये। ओहने कहै छै छोरा के आदत दुआरे कहै छै। कथी कहै छी ओ नै है, सही हम कहै छियै। कमाई ने खटाई है, काल्हि भने बहु होती फेर बाल बच्चा होती त कते के खर्चा जोड़बै? से बात नहीं जाने जाए थे बुझलो काका, एकरा बात पर जाओ। ओ हमर भाई है ना त हम सोचबे करबै आ सोचबै। अच्छा त ठीक है बौआ, हम त कह के फर्ज छल कहि देलियै, हम निकलै छियै। जाइ छा? हाँ जाइ छी। चाय पीतै? नहीं नहीं नहीं, आ चाय नेमो वाला है। अच्छा रह दे, दोसरो दिन पी आ लेबै। उ भेलो मन ठीक भेलो? कनिका कनिका आरो तबियत आ खराब हो त डॉक्टर कते रुपया रहल ने फीस? नहीं पूछा। बवासीर के बात करी। हां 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 ठीक भेल जाइ है गेल। ए करू उरू न खैया बेसी। अच्छा ठीक है क्या? अच्छा ठीक है, जा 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 आराम से जा। बड़ परेशान भेली बाबा सिर से बुढ़बा, 3-4 साल परेशान रहे। आइए कोनो बात मुँहे पर बाजि दै छियै उ चीज सब लोक झाँपि के रखै यहाँ ये ये देखी ये ये जेना कोन हंसी मजाक वाला बात के देता घर में ढुकि गेलै कनिया अच्छा कोनो बात नहीं लियौ कथी कहै छी हमहूँ जाइ छै जाइ छी जौन के देखबै आ नौती तऽ खेत में जाइ छै जाय पड़ती आब नहि तऽ खेते में धान झड़ि जेतै सब झरबे करत एम की ओहनो कुछ उपजे वाला न हब जाओ ए जाओ कल पर बर्तन राखल मैं दू गाम घर अंगना बाहर दै छियै जाइ छी मोन फाइनल बान्हू ये गुंजा ये लुकिया गोलिया ना तहाँ एक कुंटा केला बिछे छै ये ये करे नहीं छियै त एक कुंटा के हां से कहियो ना आ छोड़ी के देखो तो कतना कहने हवा काम चोर अपना आबे एगो एगो उठाबे हमरा के ए बुढ़ हमरा बुझ समतैबो नहीं करी पीत तोरा बुते कथी आ ये खाली खाइ में बैठ के घर में हां अहाँ नहीं खाइ छी तहन हाथ बजै त छी काम करै छै ना तऽ हम नहीं करै छियै काम करे हबा का से कहियो ना एगो एगो उठाबे आ कहे काम एगे करे छोड़ी मुंह हम फोड़ देबै एगो के उठाब छी देखे त कते है उठ तू तोरा बुते आ ये अहाँ दुनू झगड़ा कर लायल छै ये पहिने लड़ रहलू ना त लड़ रहल खेते छी। में लू अहीं सब करू हम जाइ छी कतऽ जाइ छियै घर जाइ आ छी बोझा के बनतै अहाँ बनबै हम आ ढोतै के अहाँ झोट्टा पकड़ के हम खेते में घिसियै झट्टा पकड़ै सौ छी दिन केहन भऽ गेलै की जाने गेलियै अहीं छी हमर सौतीन गे सौ दिन साइ के तऽ थाहे पता ना सौ दिन बनबै छै आ मारबै यार के सरकाइए देबो हां साइ के नहि पता है तऽ कतौ हेबे हेतै बुझले यारबा तियरबा खोज के रखने हाँ गे रखने छियै छी केहन छब हम मारि ए मारही त कनिका आई वहां के बाप के कमा खा हमर दीदी कोना के कहै छी उ ये कते यारबा खोज के रखने छै तू कमा के धगाल छियै आई हमर भाई ने कमा के दैया अहाँ देखे ला आबै छै कमा के दै है ने दै से देखे ला आबने छै हाने छी हमर भाई नहि दे तऽ देश नो पैडल कथी पर करै छियै तऽ तू ऐसे हमरा के राख ली तऽ अपना भाई के केला रहि गेला तऽ केला उठा के गेलो आने ले तोरा रहि गेल उठा के लावला तऽ हम अपने आयल छै हाँ गे अपने आयल छै अहाँ दुनू कामो करबै कि एनाहिते झगड़ा करबै काम कर छै अहाँ जाए हमरा भूख लागल है चालू घर हम नहीं रहब खेत में जोना बाप के करे जी खइ है तोरा बाप के करेज खा लेब जोना अपना के खइ है बड़ पछल रहे छै मारू बजा चुप करू आये भौजी आ केकरा देने छी नाश्ता लाबला से अभी तक नाश्ता लाबिते है क्या केकरा देले छी जे ना पता हवा सुखरा के देले छी आ ओहनो नाश्ता दोकान पर भीड़ रहै छी साँझ के टाइम ही नाश्ता के लेल तो अब ते होती कते हल बड पछल रहे छी ओहि लबड़ा के ना जो लबड़ा हेबे नहीं करे ना हमरा रहे टोक देने अहाँ गेल हबी टोकाबे तब ना उ टोकले होत हम तो भौजाइए लगबे आ हमरा से अभी भोर मुँह बोललू ना गे चल ना जोर से घर ही काटा चप्पल पहन के नहीं अइलिए से नहीं जा केना गे कतऽ गेल छले तू सब एनी कतौ गेल छलै तोरा कोन मतलब हमरा की मतलब खेबे हम कैला खावन पाँच के चीज खा ले अपने देह जरल हेतौ बाप जनम में सुननाहु नहीं होबे से चीज ही एमे आयो कथी हो ओइमे से हाँ कहिए दही तऽ कथी है कान लाग जा कथी कथी कह देलको गया ई करीबा नंबर मांगे मार दे चप्पल मार दे अपने मन धोछी बाने त ना अपन माय बहिन नहीं है माय बहन के मांग जो नंबर लकवा वाला टुनकी वाला नहीं त सीधा चल आबैत रही देखी अकेले लड़की सब है त चल लू तऽ भौजी हम जाइ छी अहाँके नाश्ता अहींके मुबारक हब ए रुकू ना जा चलियो लू भौजी लू जा ई नोकिया कथी करऽ चलि आयल है हे बजर खौसा हमरा नोकिया नहीं कहब नाम नहीं से नोकिया हमरा कहै छी है तऽ अहाँके तऽ सब तऽ नामे धऽ के कहियो नोकिया तऽ एकरा पर केला ना बोलै छी हाँ तऽ कहियो नोकिया नहीं कहतै आइ के बाद लू भौजी नाम तम धऽ जाइ कहऽ छै लागि। लेट भऽ ये कहाँ जाइ छी कथी कहलियै आ बहुत जवान भे गेली अहाँ अपना भैया के ना कहै छी जे शादी बियाह करा देबे ला हमर भैया सोच रहल ओहि बारे में जाओ सोचे रहते हने राम कुमारे घूमो तोरी के लाओ ना जल्दी बड़ी जोर से लागल है मैदान आइए बोतल सब दै छी तऽ कतऽ छोड़ दै छी लो भैया सोचला हो तोरी के झरा फिर के आबे दे ना सोचबै हे ये यो माय एकर तऽ हम कोनो बाते नहि बुझै छी अबै है सोचला ग कहि दैया समय के चलि जाइ है जेना बुझाए लब कनिया तेना करी आ घरे में ढुकि जाओ हाथ में गोड़ दो ढुकि जाए सट देबल घर में भैया अभी तक भौजी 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 ये कोइला हल्ला करै छी भैया कतऽ है आ देखलिए ने हो गेला से नहीं एली अभी नहीं आलै या कथी ही से ये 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 कोइला नटुआ नाच नाच छी से कहू ना हमरा अहाँ नहीं बुझब एकर तऽ ताले बेताल है आइ दिने से देखै छियै कथी सब आर पते नहीं चली है हो बाव हो बाव हो बाव हो बाव कोन करम कर लियौ बाव हो बाव हो कोन करम अरे सार पूरे है गुरियाल गुरियाल रे दादा। बाहु बाहु आह तेरी के सार दिमाग खराब करिए ये जे है से भैया। तेरी के सोचला हो। अरे दादा रे सार ना सोचला हो रे सार रे रे कथी सोचली, कथी सोची तोरा बारे में? तू झरो ना फिरे देबे आय। नहीं नहीं हम पेटे में टॉयलेट बना लो। से कहाँ कहै छियो कि पेटे में टॉयलेट बनाला, हम तो खाली सोचे दिया पूछ लियो। ये तू सोचे वाला बात पूछे छे, ये सोच करे वाला जगह पर सोचे वाला बात कत चली रे सार? वो फैल से तू हमरा हगो न देबे। खाई में तो हमरा सकेत होबे करिए सार, सुते में तो सकेत होबे करिए, आ हगू में हम सकेत क के हगू। ठीक है तला ना तू है के या त हमरा रे नहीं सार हम हगब, अब काले कली हगब। तू अभी क कत दिया कैसे सोचे के लागी क? तू अभी गुस्सा में नहीं हम गुस्सा में नहीं सार, तू क अभी क, हम बादे में हगब, 2 दिन के बाद हगब, नहीं होती तो पूर्णिमा के बिहान में हगब हम, लेकिन तू क। सुना ना इंद्रजीत काका जे कहल कोई बारे में सोचला कथी बियाह वाला बात कहै छे सोचे के रे सार? वही काका के त हम झूठे के कह देलियै जैसे बियाह करब सार तोरा बियाह कराब, आय बियाह तू करबे सार, खेबा खर्चा हमरा देबे पड़त। भागना रे भागना भागना सार, बियाह करिए कहाँ दुनी सार, 2 रुपया के आमदनी कतौ से लेबे ने करे, बियाह करिए बौजे जातौ सार छल लल करे त कतौ से देबी, टमटम पर बैठा के ल जेबी सार कतौ से?